आउ, आउ। माइये बैठ, बैठ, बैठ। वहाँ ते बनवा दीम ना हमरा। ए हमरो छै। जाओ जाओ जाओ, अब बैठू। एक एकदम एकदम। एना क्या करै छै पंडित सब? बैठू। ई तऽ जलो छिट गेल। बैठू बैठू बैठू, ओ ओकरा लग जल नहि छै। एकरा लग बैठो ने, स्कूल का सामान। ए दैया। हाँ? सामान देख के नहीं भूलना। हाँ। आदमी देख के भूलना, एतऽ बैठ ना। ए, एतऽ या नहीं पंडित जी। एकरा ले की करबही? हैया देखियौ ने तनी एकर हिनकर टीका जे छै कनी जादे ललितगर छै, हुनका जादे नहि छै। आबू ने हियाँ। हमरा लग सड़क भड़क बेसी नहि भेटत, बुझलियै? ए, कतऽ बैठो ने। हम पढ़ि लिख के सब चीज बुझै छी। हम अहाँके कपार देखब तऽ कहि देब जे अहाँके केश कारी यऽ कि उजर यऽ। ठीक है यौ पंडित जी, अहाँ हाँ। केना बता दै छियै? हाँ, अहाँके हाथ देख के कहि देब जे अहाँके हाथमे कएटा उंगरी यऽ। अरे बाप रे my, हाथ देख के बता दै छथिन लेकिन। अच्छा एकटा बात कहू। कहू ने। अहाँके बियाहके 8 बरस भेल? माय ठीके कहै छथिन पंडित जी। आँय? धिया पुता एकोटा नहि यऽ एखन तक। पंखा मारि कऽ बैठल ने। बुझि गेलियै? लेकिन ई सब अहाँ कोना जानलियै पंडित जी? हम पढ़ि लिख कऽ शास्त्र केने छी आ ई सब ओहिना बैठल छी, देखै छियै ने, सुपारी चिबाबै छै बैठल देखी। बुझि गेल हेबै ने? ए चुप अहाँ। माथा देख कऽ केस कहि दे जे उजर या कारी। अहाँ चुप। बुझि गेल हेबै। हाँ यौ, ई तऽ माथा देख कऽ तऽ माय केना बाजै छै पंडित जी? साचा मुल्का पढ़ल छै। हम पढ़ल छियै ताहि दुआरे कहै छियै। हम देखै छियै भरल छै हमरा सब किताब। पंडित जी सुनू कहै छी। अच्छा रहू, 8 बरस बियाह के भेल। सहिए कहै छै पंडित। धिया पुता नहि भेल? नहि होइ छै पंडित। ले आब कहू। मंदिर हम जानै छियै कि पूजा नहि? करै लए कहलियै माता के एकटा अखरोट दहो। हे पंडित जी, रन बन बौआइ छियै कतऽ? नहि बौआबऽ पड़तै, हम अहाँके किछु सामान सब देब, सामग्री देब, ओकरा सेवन करब, बुझि गेलियै? पंडित जी। आबै वाला सालमे सब चीज बढ़िआँ भए जेतै। इएह टा पुतोह छै पंडित जी। ए एहि सबसँ कुछो नहि होइवला यऽ, मैया के शरण में जाओ। ठीके कहै छै, ककर बात सुनबै ककर नहि। पंडित जी मंदिरे जाय पड़तै? मंदिर नहि जेबै तऽ ओहिसँ बढ़ि के के छै? मंदिर से से तऽ एलियै पूजा आर कए कऽ गोड़ आर लै। आब की लेबै तऽ की चाही? आब कहलियै एकटा ओकर हाथ देखेबै की छै नहि छै, केना की नहि होइ छै। हँ तऽ ई हाथ देख कऽ कहि दै छै कएटा अंगुरी छै हाथमे। ए एना के बाजै छै अहाँ? आँय? केना बाजै छी? जे बाजली अहाँ सएह अहाँ कहलियै। अहाँके अगाड़ीमे भक्तजन आबैए तऽ अहाँ अपन काम करू ने, हमरा सामनेमे एलै हम अपन देख दै छी। लाबू ओ हाथ लाबू। अरे बाप रे बाप, हिनकर श्रीमान विदेशमे छै? हाँ हाँ पंडित जी, हाँ विदेशमे छै। 3 साल भेलै गेला, 2 साल थपा लेलकै। 1 2 3, एकरा 3 गो बेटा आ 2 गो बेटी लिखल यऽ। कहिया हेतै पंडित जी? आबै वाला सालमे हमरा से भेट लेब, हम अहाँके किछु सामान देब, प्रसाद देब। आ ई की कहत? इएह सब भड़काबै छियै लगबै पंडित बैठ जी कऽ? एकर ए, हम घर वाला भड़काबै छियै। 2 साल थपा लेलकै, ओतऽ छै कतार मे, कतार मे। अच्छा, नहि करू हतार, सब चीज माता पूरा करती। नहि करबै हतार। ई सब तऽ ओहिना देखै छियै ने, वेशभूषा देखै छियै केहन केहन छै। देख दिअ ने पंडित जी कने हमर हाँ, हाथ देखियौ बाबा तऽ। लेकिन अहाँ असल पंडित जी लागै छियै। माय देखियौ ने पंडित जी जकाँ धोतियो बान्हने छथिन आ गमछियो ओढ़ने छथिन। पढ़लो छै बेसी। पंडित जी हमर हाथ देख दिअ कनी। शास्त्री केने छियै, शास्त्री। शास्त्री? हाँ। कम कथी के कहै पढ़ल छै भेलै। माइये? शास्त्री मतलब माने वेद बेसी शास्त्र विद्वान में बुझै छै। डिग्री लेने छियै हम। हाँ। पंडित जी हमहूँ नहि पढ़ल छी ताहि दुआरे शास्त्री नहि माने बुझै छी। डिग्री नहि होइ छै, भरि पेट पढ़ने छै। हम कहि देलहुँ एना नहि बाजू की? बाप रे पंडित जी चलि जेबै, अपन बहुत रो, रो, टाइम लागि गेलै। अपन काज करू चुपचाप। अपन काज पंडित जी करू। घर पर हमरा सबके कामो काज बहुत ज्यादा छै तऽ पंडित कनि जी जल्दी हर हर करथिन। खटखट नहि करू, हमरा कनि देख दिअ, जे हमरा पता पति दादी कहतै कि नहि देखै छियै ने कहतै। केना चकभक चकभक करै छै। नहि अहूँ तऽ कहै छियै ने तेना तेना करै छै। अच्छा, पंडित लड़ाइ। ओकर बातमे नहि पड़ू, ओ हाथ लाबू ने। हमरा नीकसँ पंडित जी देख दियौ कएटा पता पति छै, हमरा दादी कहतै कि नहि बाप रे कहतै। बाप, अहाँ तऽ दादी। बहुत बहुत बड़का नाम कमा लेने छियै पंडित जी। अहाँ बहुत बड़का कलाकार छी। हाँ, छियै कलाकार? हाँ, हाँ, हमर पंडित माय जी। के सब कुछ बनाबे आबै छै। पंडित जी वीडियो माने सबटा कॉमेडी हमही हाँ, निकालै छियै। तऽ ओहिमे नाम अहाँके सब जानैया, लेकिन अहाँके असली नाम कोइ नहि जानैया। कोइ नहि जानै छै। हम जानै छियै। की नाम छै कहू तऽ, हम ककर माय छियै पंडित जी जानै छियै? ओना ताकियौ ने तऽ हमरा दिस की ताकै छियै? हम ककर माय छियै? की नाम छै हमरा बेटाके? झामलाल। झामलाल नहि छै, अथी रामलाल। वएह झामलाल रामलाल एके होइ छै। भेलै अहाँके बाजेमे फेर भेलै, लेकिन ठीके कह। हँ, लेकिन असली नाम हम कहि दै छी अहाँके। फेर एना तकै छै। दसनी नाम छी अहाँके। हँ, हमर नाम दशनी देवी यादव छियै, ठीके कहलियै। हँ, एकर पूजा नाम छी। हँ हँ, देखू तऽ हाथ। देखलियै कए बेर हाथ पकड़ल। हे, चुपचाप रुक। हम एकर दोसर चीज देखै छियै, ई बहुत पढ़ल लिखल यऽ, एकदम टैलेंट यऽ। हँ, पढ़ल रहै तब तऽ केलियै, एको टका दै नहि लेने छी। ई तऽ नीक केलियै। हम तऽ एको टका दै नहि लेलियै। बुधियार यऽ, पढ़ल लिखल के कान काटैए। हँ हँ, बड़ चैम्पियन। लिए तऽ अहाँ अखनी तावत नाश्ता पानी करू। हँ। आ कनी देर के बाद हम ओहिठिना आब आयब, हमर ओहिठिना अथी जे कुटी छै, अहाँके सब चीज लिख देब, ओहि हिसाब से कुट्टी चलब। कहै छै कि खुट्टी? कुटी, कुटी घर लाइन मे छै कुटी। ए, एना के बाजै छै? यौ पंडीजी, दुनू टा के पटरी नहि खाइए तऽ कथी लए एक ठिन बैठै छै? आबि अलग कऽ- अलग बैठबै तऽ नहि हैत। पहिले आबि कऽ लगा लेलकी। तेज पड़ैए। ताहि दुआरे देखै छियै ने खाली छै तऽ बुझि गेलियै। हँ। तऽ हमर ओहिठिना आउ कुटीमे, अहाँके सब चीज लिख देब, किछु प्रसादी देब आ आबै वला दिनमे फेर हमरा जरूर भेटब। ठीक छै पंडीजी, चलू माई। ठीक छै पंडीजी। तऽ आइए हम दक्षिणा। अखन तऽ पंडीजी, दक्षिणा जे रहै से मंदिरमे चढ़ा देलियै आ पेड़ामे आबऽ लगलियै तब अहाँके देखलियै, ध्यान एलै, कनि हाथो देखा लै छी। तऽ ओना बिना दक्षिणाके केना अहाँ दोसरो दिन दए देबै एहिठिना जे पंडीजी, माफ बैठल कए रहै दियौ। छियै हम। जा जाउ, दोसरे दिन दए देबै। हे चुपुल चुपलिया, कुछो पंडीजी, कुछो दए नहि दिअ। ई लेबै हमर पंडीजी? हँ हँ। माई हँ हँ। बड़ छै, किया दै छथिन? हँ, दी, ए, दी। पोता पोती खातिर तऽ लोक की ना दए छै, दी, दी, सोना दी, के दी। हार दए दै छै। हँ, लाउ। हमरा पोता पोती हेतै, हम इएह दए देबै। लाउ, लाउ, लाउ। पंडीजी के खुशी लिअ। अखन तऽ पंडीजी, कुछ देबो नहि जय करथिन माता अहाँ। काली। चानी के जय सिकड़िए माता। दए देलहुँ। हँ, एकदम अहाँके मन भए जे हमर पोता पोती एकदम मनोकामना पूरा कए देत माता। भए जिय कहुना। गेल हँ। अहाँके सिकरी। जाइ छी पंडीजी। ले ले, हमरा गोड़ नहि लागू, माता के गोड़ लागू। जय माता, गोड़ लगै छै। जा, रक्षा करिए सबके। चलो, पोता पोती खातिर तऽ लोक की नहि दै छै, हम तऽ चानी के सिकड़िए दए देलियै तऽ की भए गेलै? पोता हमरा हेतै ने, कमेतै। हेतै, हेतै। सोना के सिकड़ी बना लेबै। हँ हँ हँ। ए, ओ तऽ पहिने चानिये छै। पुतोहु के धिया पुता हैत तब अहाँके पोता पोती की। एना नहि करल करू पंडीजी, की अहाँ अपन काम करू ने। हम तऽ अपने काम करै छी, अहाँ अपन काज करू। अहाँके पास गुण यऽ तऽ अहाँके लग कहाँ आबैए कोइ? से हम अहाँ जकाँ ठकै छियै ककरो जे एतै हम हमरा लग? ठकलियै? बात करै से हमहूँ छी। गामेमे रहबै, देखबै कएटा पोता पोती होइ छै। जय माता की।